भऽ गेलै लिए के मन नहि करै ये केना मन ठंडा भेल कि अभियो कुदैते छी तोरा सनक घटिया इंसान से ना हमरा बाते करना बेकार है हम तऽ घटिया छेबे छी आ बड़ू सबूत के लऽ कऽ कुदै छली हम फल्ला के देखाब चिल्ला के भेटल कोनो वीडियो आय आ हमरा कोई जे फंसाबे वाला ने आइ तक लिए दुनिया में पैदा नहीं लेने है अहाँ चलब डाइने डाइने ने तऽ हमहूँ पाते पाते चलब से बात याद राखब अहाँ ठीक नहीं करै छियै एक भला आदमी इंसान के जहाँ दुख दै छियै ना एक दिन अहूँ के पड़त याद राखब एगो बात हमरा कहू तऽ काकी अर्जुन के हमरा बीच में अहाँ के टांग अड़बैत रहै छी जखनो तखनो अहाँ के कोन लेना देना है अपन घर से तऽ फुर्सत नहीं होई आ दोसर के बर्दाश्त चुगली लार आइ ने हमरा हाथ में सबूत नहीं छै एक ने एक दिन हम सबूत इकट्ठा कऽ के अर्जुन अर्जुन कन्या के इंसाफ दिएबै अहाँ के औकात हम पता लगाएब हम एकेगो बात बुझै छी अहीं छी ना जे अर्जुन के कन्या के मन चढ़ा बढ़ा के ओकर घर नाश करै छी उ छौरी कोनो आदमी है काल है काल काल अर्जुन के कन्या नहीं है काल तऽ तू छै तू घर में आगि लगबै छी बसल सबल घर में बुझले ही जे बादल गरजे है ना से कहियो ने बरसै है से बात याद राखब ई बात तऽ तू याद रखिय जहिया समय एतौ ना तहिया तोरा मुँह तोड़ जवाब हम देबो बुझले ही कोनो सबूत जमा कऽ के हमर कोई ने कुछ बिगाड़ सकैया उ सबूत तऽ अपने में ने गायब भऽ जेतौ हाय आ जब फोन काटि कऽ सुतै छै आ घर में जे एते काम धंधा पड़ल से के करतै भरि भरि थारी खाइ छै आ सुतै छै आये माई काम कर टाइम में काम करबी ने एते दोपहर में हम कोन काम करी बर्तन भाड़ा सब सब मोइस के धए देने छी तब कथी करू मजि देने छै कि ने तऽ मजले बर्तन के तू 10 बाजी मज लेकिन घर में सुत नहीं आ एगो बात कहत केहन निर्लज्जियाही के बेटी छै एक रति लाज शरम न हो दुर्बा हमरा सबके जे एना जे घर में हो वैल्यू नहीं करती ना तऽ हम सब घर छोड़ के भागि जेती अहाँ तऽ उहे चाहै छी माई कि कहिया ई घर से भागि जाए ओहि दुआरे तऽ अहाँ ओते करै छी गे केकरा पे एते गुमान करै छै या घर वाला तऽ चारि ले थूक में पर फेंक दै हो आजू कन को ना तऽ चुल्लू भर पानी में डूब के मर जो हमहूँ अहाँके सबटा राजनीति बुझै छी माई अहाँ जे चाहै छी कि हम एहि घर से चलि जाए कहियो भी नहीं अहाँ नाक रगड़ि लेब कतनो नहि तैयो नहि हम एहि घर से टसकवा लै छियै एकटा बात बुझि लेब नहीं जेबी ई तोहर बाप के घर लगाइल ह जे तू अपने मने नहीं जेबी तोरा निकाल के रहबू हम ई हमरा बाप के घर न है वो हमहूँ बुझै छी लेकिन हमरा घर वाला के तऽ घर है नहि ओना भागि कऽ नहि आयल छी बियाह कऽ के आयल छी पूरा गाँव समाज जानी बुझलियै बेसी नहीं चाहक तै पर घर वाला पूछबो नहीं कर रही हो जहिया सच पता चलते ना तै दिन अहाँके पता चलत कि घर वाला हमरा पूछी कि नहीं पूछी है आ एते बात कान खोल के सुन लू माई हमर घर वाला हमरे होते हमर छोड़ के अहाँके नहीं भऽ जाए ए आब तू भरम में जिए लगले भरमे में जीते रह जेबे अब कहियो नहीं तोहर घर वाला तोरा पूछतो ओहने रह जेबे ठीक है माई अभी अहाँके बाजऽ के मुँह है नहीं तऽ बाजि लू जे मन होइ से कहू लेकिन एते बात याद रखब कि एक दिन हमरो ई मौका एती तै दिन अहाँ सुनब आ सिर्फ हम बजबै हम भेलै रहे दह ओ एते नहि फुदका अपना आपा कते घमंड तेना बुझाय स्वर्ग के परी तू ही छे भले माई अहाँ से देखऽ में हम खराब छी लेकिन अहाँ जेखा दिल में खोट नहीं है गे सौतीन के बेटी मुंह लगेबे मुंह लगेबे बार बार कह देन हमरा जरा मुंह नहीं लगैए नहीं तो मुंह हम नोच लब से कह दै छियो बराबर घमंड है अपना आपा कह से के है अखन तऽ हमर घर वाला हमरा पीठ पर नहीं ताहि दुआरे ई सब एते हमरा दशा करी ने लेकिन एकटा चीज हाँ ऊपर वाला तऽ सब देखी ने ओहि के इंसाफ भगवान करती हमरा एकरा से हमरा विश्वास नहीं होय है कि हमर प्यार आइ हमर साथ है गे जते प्यार तू हमरा से करै छै ने ओहिसँ लाख गुना ज्यादा प्यार हम तोरा से करै छियौ भाग झूठा तू झूठ बाजै छी तू अगर हमरा से प्यार करती ना तो तू शादिये नहीं करते गे एहन बात नहीं है हम तोरा एते दिन से नहीं बुझ सकली बुझलिए हम छली रास्ता भटक गेल आब हम अपने रास्ता पर चलि एली आइ गे तऽ हम बियाह कऽ लेली से कऽ लेली आ तू केना बियाह कऽ लेलिए रे हम बियाह तऽ कऽ लेली लेकिन सब दिन से तो तोरा हम चाहलियो अपना घर वाला के नहीं गुदान लिए आ जब भी हमरा था भेल कि तू चलि एली तऽ अपन घर वाला के छोड़ि छाड़ि के हम तोरा ला चलि एलियो गेला भेलिए बचपन में एक दूसर के नहीं समझले रहे आप तो समझ गेले नहीं हाँ आ हम तोरा कहियो नहीं छोड़बो आ नहीं तू हमरा आप कहियो छोड़िए ठीक है लेकिन सुन तो रे हाँ। तोरा अपन घर वाले में कथी ये हम देखाई हो आय एक तो काली ठुठुर हो सब दिना बेमरिया है रहई हो घर के काम काज नहीं निमन से करी हो आ तब तोरा ओकरा से केना ते प्यार छलो तू छोड़ ना जे भेली से भेले तू ओकर नाम केला ले छे एहि बीच में जे एकर नाम रहे छे त हमरा तो खून लहरे लगे आब अरे अर्जुन एकटा बात कहता तू हमरा तोरा कहिया बियाह करबिही तोरा बुझाई हम तोरा से बियाह नहीं करबो जे सही टाइम आबऽ दही ना सही समय आबऽ दही ना तब हम अपने तोरा से बियाह कऽ लेबौ। हम तब आब हमरा बड़ मन होइए कि फेर हम फेर कम करी के तोरा मन मोहि लेतौ, तब तू फेरो हमर नहीं रहबे, फेर ओकर भऽ जेबे तब। दूध मन मोहि ले कहाँ दून अपने मन आब मन मोहि लेतै। हमरा डर होय उहे बात से कि तू फेरो हमरा से छिना जइबे। नहीं छिनबौ, तोहर क्रिया खाइ छी। अरे तू एक करी किया कि अभी तक ले अपना घर में केला रखने छी, निकाल दही नहीं आब। गे गे रुक ना, तू कैला एते धर फराइ छै गे, ओकरा तऽ हम अपने ठेकाना लगा देबै टाइम पर। तू जे कर लेकिन जल्दी कर, ओकरा से तोरा जदी देखैत रहै छै हाथ में हाथ जोड़ के जाइत तऽ हमरा भीतर में तऽ कते कनाइत रहे से हमर आत्मा बुझै है ना। आरियो धूर एते अथी भऽ जाइ है छी छाँट छाँट के छाँट छाँट के के आरी बनबै छै। ए हाँ रामनारायण भैया, आरी बनबै छी हौ। अच्छा ठीके है, हमरो ई कनि मनि बनाबही गया, दू चारि कट्ठा रहि गेल। तू हमर कतऽ जाइ जा हौ? हम जाइ छी कनि आब बुझ हाथ में ए, लोटा है, डोल डाल में? हाँ, टॉयलेट हमर भरि गेल कनि, बुझलियै? है, साफ नहि अबै छौ कराबे? सफा करबै ने तकर बाद आब बड़ा दिक्कत लगै छै। रोडो दिस रह जो मारे महकित। आ ना ठंडा में कनि बैस के तोरा से बात करे के है। अच्छा आबा हौ, पहिने झाड़ा फिर के आबा ग। कोनो जोर से नहीं है, ओना मन के शंका बेटाबे जाइ छै। तऽ आबा बैठा। बैस। बैठा ना हिया। अच्छा तो ला ओहि पर बैठा ना तू भुइया में तऽ। ए, देखी ए रौ। हाँ। पहिने तऽ बड फुर्र फुर्र करै छलै जे पुलिस केस करबै, याह करबै, वाह करबै, हमरा बेटाके मारि कऽ छोड़ि देलक हैं। तऽ आब अखनी हम तोरा कोनो चाल चुल नहि पबै छै, कान पर ढेला धऽ छै बैसल। हौ रामनारायण भैया, हम अपना बेटे के नहीं देखै छी कोनो कान बात देत, बुझलो ह? तऽ हम अकेले कतऽ दौड़ियै आ की करियै? रे बेटा कथी करतौ, गार्जियन तऽ तो छी ने, तो अगाड़ी बढ़बही आ तब ओकरा कहबही ने। हौ रामनारायण भैया, हमरा जोरे घटना घटल कि हमरा बेटा जोरे घटना घटल है? घटल तऽ घटना हमरा बेटा जोरे है, तऽ मान ला पुलिस प्रशासन ले जे जतै तऽ हमरा बेटे से ने पूछतै कि हमरा से पूछतै कथी अहीं जोरे घटना भेल है? रे पहिने तो जे भी प्रशासन में पुलिस में निवेदन देबही तब ने ओकर काम होतै, ओकर काम तऽ बाद में ने होइ छै। ओ भैया तोहर बात हम बुझलियो, लेकिन छौड़ा के देखै छियै कोनो मतलब माने मतलबे न होइ छै, से जेना कुछो भेले न रहै। तऽ मान ला असगरुआ आदमी हम केकरा लऽ के जइयै पुलिस प्रशासन में? सब परिवार मिल के रहती तब न कनिका दमगर रहती, पड़ि जाइ छी असगरुआ, ताहि दुआरे कनि पिछाड़ी पड़ि गेली भैया। देखी बौआ, अपराधी के ओना नहीं छोड़, आइ तोरा बेटा पकड़कू ओना, काल्हि तोरा पकड़तू अटैक, काल्हि तोरा पुतोहु पकड़तू, तऽ की ओहिना छोड़ि देबही? भैया तू बात सही कहै छौ। आब देखो हम छौड़ा के बुझाबै छी समझाबै छियै, आ ओ छौड़ा देखो की केना करी, तकर बाद तोरा हम फेनो तोरा से मिलबो। बुझाबै छी समझाबै छी से बात छोड़, लागि भीड़ के ओ काम कइए लेतौ। आ कनि हे आब आबै छी हम। जोर से लागि गेल? हाँ कनि बुझाइए प्रेशर बनि गेल, बुझले ने? तऽ ले काम कर, अबै छी तऽ बतिया। होते भैया ला। ला ला। बात तऽ रामनारायण भैया सहिए कहलकै, कुछ करे जरूर पड़ते ना तो अपराधी के वास्ता में चसक बैठ जाते। दू बार छोड़ कथी आरी ताम बाद में का। अरे अर्जुन, ओहि मौगी के केला ने घर से निकाले छे? नहीं जाने छी जहिया से यलो एहि घर में अशुभे अशुभे भेलो, कते घटना घटलो से मालूम हो अखन तक ल? हाँ माय सही बात कहलियै, हम तो वही चीज पर ध्यान नहीं दै छलियै। हम सब कहै छी घर से जाय लागी तो मौगी सुनै नहीं हम, थुथुर तो एक बाजी तो अपने से कही, तू कभी ना तब असर करती बात सब। ए ई तऽ मतार के बात सुनी ताहि दुआरे तऽ हमरा एते अथी करै हे, ओहि दुआरे हम कहै छी कि हमरा से दूर कैला भागल जाय हे। रे तोरा तोरा बियाह करे लागी ना हम एक से एक सुंदर सुंदर लड़की के उतार देबो आ तकरा जोरे हम बियाह करबो, ओहि करमजली के छोड़ तू। गे माय एते धर फरैला से काम नहीं होतौ, आ वैसे भी आब हमरा ई नहीं निमन लगी हौ। कहलू टाइम आपत ही तब हम अपने एकरा धक्का मार के निकालबौ। गे माय गे माय, हम नहीं सोचे छली कि अर्जुन हमरा साथे एना कहियो करती। रे बेटा तू समय के जे पेड़ा तकबे त हाथ से सब चीज निकल जेतो, आ की पता ई मनुष्य घर में जे रहतो त औरो घटना पर घटना घटतो। ओहि दुआरे एगो कहावतो बनल है जे काल्हि करी से आइ करू, आइ करू से अभी करू। गे माय तू ओते टेंशन नहीं ले, नहीं कोनो घटना घटतै। आ कहलू माय हमरा जे मरबाबऽ के कोशिश केलकै से के है तोरा बुझल हौ? ई करही बा कैला खोजबीन करही बात सब, हमरा तो कुछो समझ में नहीं अबैया। गे गे माय कथी सोचे लगले कह न कुछो नहीं सोचे लगलियो बेटा हम इहे सोचे छी जे कोढ़ीबा तोरा मारे के कोशिश कलकै वही कोढ़ीबा के हम हंसुआ से रेत नहीं देतियै हम तो छुरा भोंक देती सीधे पेट में नहीं माय वो ने पूछ देलू अच्छा छोड़ तू टेंशन नहीं कर आपने पूछबू देख बेटा ई बीतल बात सबके जे तू सब खोदित रहे छे ना तो हमरा माथा दुखाए लगैत रहियो आई रे जे बीत गेलै से बात के छोड़ कर नया जिंदगी देलको भगवान नया जिंदगी के अगाड़ी बढ़ा न शादी बियाह कर घर में खुशियाँ ला की बीतल बात के खोदैत रहे छे दिन राति ठीक है माय ले आब हमने पहिन का बात सब खोदे जाय छी कनका हमरा काम है जो हाल दबर चल अइहे एते दिन हम अपना बेटा के एते दिल से नफरत करै छलियै से देखल नहीं जाइ छलै लेकिन अर्जुन हमरा कते मान है हमर एकटा बात नहीं कटे है पहिलेयो नहीं कटे छलै आबो नहीं कटे बुझाइए अर्जुन हमरे पार्टी में चलि रहलै कनिया के कहैत रहे छै जा बाड़ी एक पात जरना लऽ लिअ तऽ कहते माय हम नहीं जायब हमरा डर लगै छै बाड़ी में जेना बुझाइ छै बाड़ी में मनुष्य देवा रह दिनो के ओकरा डर लगैत रहै छै बाड़ी झाड़ी आबै लए कहलियै से बात सोच तऽ नहि भऽ गेलै ई तऽ कनिया छियै कनिया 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 हे कनिया तू काहे घर के पछुआरा में बैस के कानै छ कथी भेल किछो भेल हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेली माई हम अपना बाप के बात काटि कऽ हम बड़ पछताइ छियै कहीं नहीं है जे बड़का जेठका के बात कटी है उ कहियो नहीं खुश रही भेला के कथी कैला अनाप शनाप बजै छ हाँ तो सब कतू जानते छी माई कि आइ तो हम अपना आँख से देखली आ कान से सुनलियै कि अपना मतार जरा मिल के हर दिन कथी प्लान बनावे चले कि ओकरा घर से निकालि दी आ हमर सास सेहो कहि रहलै कि तू ओकरा भगा दे या तोरा नीक लड़की खोजि के बियाह कऽ दे हम केना करबै माय कहू ने हे कनिया अर्जुन ओना नहीं कहना है तो तोरा सुनै में अथी भक भऽ गेल हम अपना आँख से देख लियो माये ई झूठ बहे नहीं सकी कोई कहती तब विश्वास नहीं करती लेकिन हम खुद देख लिए तो केना गलत भऽ सकी अच्छा ठीक है तू पहले चुप चुप नहीं कहना चुप ना हमरा नसीब में खाली दुख के लिखल है कनिया तू हमरा पर भरोसा राख बुझला ना तोरा साथ अर्जुन धोखेबाजी नहीं कर सकै छ तू खाली सह माई यहाँ जे कहै छी सही कर कोई घर के दोसर व्यक्ति जे हमरा दुख दीते तऽ हम सही करैतियै तब घरे वाला एना बजियै हमर घरे वाला बदलि गेलै तऽ हम केना सही माई हमरा बुते नहीं सहाय है माई कनिया तू हमरा विश्वास कर अर्जुन में है न है जे तू सोचे छ हमहूँ कहै छली नहीं यार लेकिन आइ देख के हमरा विश्वास भऽ गेल कनिया सुन ना कहियो आँखों के देखल आ कानों के सुनल गलती भऽ सके है बुझला एकरा खुशी के खातिर हम अपना बाप के माया मुँह तेज देलियै लेकिन ये नहीं हमरा मन के बात बुझी माय एकदम कथी करियै ओ कैला नहीं बुझी कि हम झूठ नहीं कहै छियै ओकरा सच्चे कहै छियै हे कनिया तू बात तो बुझ अर्जुन मगो कोनो मजबूरी होते तै से ओना बुझ देने होते की आँय आइ यहीं कहियो तऽ एहन कोन मजबूरी भऽ सकी से आदमी घर वाली के नहीं बतेतै कहू तऽ आब तऽ हमरा ओकरा पर कथी भगवानो पर नहीं भरोसा रहलै सब हमरा साथे धोखाबाजी करी कोई नहीं दुनिया में हमरा कोई नहीं मन नहीं छोट कर कनिया है हिम्मत से काम ला बुझला कान खींच के किछो नहीं होते बुझला चुप ना चुप नहीं कान चुप सब चीज ठीक भऽ जेतै कनिया चुप ना तू कानै छै तऽ हमरो कानै छै कनिया हे चुप चल घर चल उठा उठा चल हे कनिया जा तू घर जा हम ओतऽ जरना राखने छी हम जरना लऽ कऽ घर जाइ छी जा नहि कनिया नहि टेंशन करिया कोनो बात के कनियोके नसीब की है नहि है की जाने गेली सजनी हमर देथु एत नदर बिजली देना नहीं दिलाबू दिल पर हम ही ते दीवाना थी दीवानी हमर देथु न एतना दल देथु न एतना दल देथु न एतना दल हो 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 रे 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 सार लेल हवा जाके चौरी में झाड़ा फिरबे से नहीं हो जाओ त गायक बनी छे चौरी में चुप थाल हमला कहै छै झाला फिर ले थाल भगवान एहन बुद्धि देने हौ गायक बनते अरे एते दिन त तोरा बियाह करे के भूत छलु चढ़ल आब गायक बने के भूत चढ़ गेलु रे आ चुप चाल ले हम बियाह तलबे तलबे ई हमर गायकी जे करै छु ने एक्स्ट्रा नॉलेज है एक्स्ट्रा नॉलेज आइ रे रुपचन सुनता तथी आइ रौ तू तऽ सब दिन कहै छी आइ करबै बियाह काल्हि करबै बियाह तऽ कहाँ बियाह करै छै हाली हाली हम तऽ थाल प्रोसेस में छी ललजी ते ललजी तहाँ भेटले तहाँ सार के तच सिनस छनवा देबे हम लड़की नहीं भेटी हाउ रे तो सुन ना हम लड़की ताकि दियौ तू ताकि देबी लाओ हाँ करबी अगर तू हमार लड़की ताकि देले हाँ। तो अर्जुन तोरा हम 2 किलो मिठाई थियब खेबी नहीं खेबे तो चलते तो करबी ना बियाह बोली तो न थाल सुन ना कथी? वैसे भी तोरा बहिन के अपना घर वाला जोरे नहीं पटी लवली के हाल दालू तुम दाल पले थे ना हमर दीदी पढ़े चलू ना हाँ। तो एना कर ना सब दिन तो घर ही रही तोर बहिन तो तू अपना बहिने जोरे बियाह कर ना ले कथी बोले थे ला कथी बोले थे साल रे रुपया साल। थाल दे टेबल में हमरा बहिन देन हम बियाह करू ले हमरा मार ले ले थाले तो पैसा थमाल तो बात हवा भर के हमरा मारे है। हट दे दीदी ई थाल का एक आदमी बियाह देला हमला हट ना तू रे तू हट ना दिमाग खराब है तोरा पीटी छिकला रे कन पत्ता के जन्म लगा देबू ई थाल कहे तोरा देने बियाह चला हम तोरा देने बियाह चला थकबै ते तो बहिन दे तो बियाह चल दिया तो तोरा पीटी छिकल हम रे थाल के हम मार देबै चल थाल के हम तू हमला मार के खाली और तोरा मारी थी त तू ताई थी चोट लगलो कतो तू का कहे का ए चोट नहीं लागल बेसी और ये नहीं गेल गेले के माय जे बेसरा तोरा रुक देखबै छु अहाँ जाओ घर जाओ एकरा हम देखै छी जा रे तोरा तोरा ओकरा खाली पीटी रे तो तू ओकरा के माया चल थी त या कला थी तू तला दे हमरा खाली तो बजे जाती हम बाबू से तो रे दीदी हमरा माल थियल थी सुन देखी तू ओकरा पीटबी उहो तोरा पीटतो तू लेल तहबा से तू ओकरा दूर सकबी बात तू एतो तने सुन लेता रे तू चुप ना चल घरे चल ओते झगड़ा नहीं कर चल थाल के हम बुतिया देती आई यो मिता अभी धिया पुता भेलो नहीं हम अगाड़िए आके भोज खिया दू आँय कहू तो अभी पेटो में नहीं जहिया होते ने जहिया हम अहाँके पाती देबे करब ओ भूलब नहीं हम मिता हम अहाँके साचो कहै छी झूठ नहि बजै छियै अहाँके हम देबे करब पाती ए अहू नहि लू खा लू रुकू मिता कहिया राखू तऽ फोन बादमे फोन करब के छल यौ मिता छलै दोस्त अहाँके दोस्त कते कहै छल ग मिता इहे कहलकै कि बियाह शादी कऽ लेली आ पातियो नहि देली आ इहो कहै छलै कि धिया पुता वाला भोज खिया धिया पुता भेलै ने हम ओकरा भोज खिया दिए ठीके बात अहाँके साथी कहै होब शादीके तऽ एते दिन भऽ गेलै धिया पुता एकोटा नहि भेल बुझाइ अहीँमे खराबी होब अहाँ बेसी बुझै छियै मरदमे कहियो नहि खराबी होइ खराबी होइ ने तऽ जनिएमे खराबी होइ ए अहाँ कथी बुझै छियै अथी मरदोके खराबी होइ छै हमर शरीर छै हमरा था छै हमरा कुछो गड़बड़ी नहि छै कि हम आइ तक ली कहियो नहि सुनलियै कि मरदमे खराबी होइ खराबी होइ जनीमे तू एना करती माइके लऽ के जो आ चेक करा के आग हाँ जनिए में खाली खराबी होय मरद में तो होबे नहीं करे अहाँ जाओ बाबू के लखन चेक कराऊ ग तू बेसी बुझी छी ने आय हमरा में खराबी थी तोरा में खराबी है आय बेसी बुझै छियै हम नहीं बुझै छियै कि केकर में खराबी है ए आ एक दू क्लास पढ़ ने लेली ओहि में बहुते बुझा लगली हमरा में खराबी थी हमरा में खराबी है कथी खराबी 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 करी जतो सर कथी भेलो देखो तो बाबू कथी कहे आ में खराबी है तै पर धिया पुता नहीं होई तू कथी कहलिए त हम ई कहलिए कि आ में खराबी होई पर धिया पुता नहीं होई जाय तो दुनू है फिर से आबै छै हैं बेवकूफ कहे के रे दिमाग ना तोरा हैं ए हमें खराबी हमें खराबी हल्ला उठे ने एक जकरा में खराबी हो हमरा से ढौआ ले आ डॉक्टर ला जो दुनू गोरा चेक करा गया तो वो कहलिए एकरा ते बुझबे नहीं कहली कहलिए जो माई जोरे चेक करा के आ गा अहाँ नहीं जाय सकै छी बाबू चेक करबा फिर फिर दुनू फिर दुनू लड़ लगले एमे लड़े के कोन बात है हैं अखने तो दुनू आदमी चल हम ढौआ लऽ के अबै छी तोरा माई के लऽ के होते तला हम जाइ छियै चलू ए चलू जो दुनू प्राणी में लगे बगड़ा जगह झगड़ा कर चल आबै छियो हम। लदैया दिमोल दैतौ आ नहीं तो दहल खैतौ लोद ते तूने तूने ताना है आ तू न पीना लाले बेटा ते थोल देले तू माले थाल हमर बापे दूध मनी हमरा लादी हमर बाप एतो धंधा गेल हमरा पर टाइम दो दिन ते तो हमरा ततुर ततुर ललती थोता देते भौजी आ तू चबू अहाँ बदन ते नितला दैया ये भौजी। या अहाँ सनै कोन अखनी तऽ गेल छै? था भौजी आ थन तन ले थी सुनू ना अहाँ ते सुन लिअ से अहाँ ते बल प्रॉब्लम है। कैला से कोनो प्रॉब्लम त प्रॉब्लम सॉल्व कर देबी से। ये भौजी अहाँ ते हम ओहि दुआरे पुछली द अहाँ ते प्रॉब्लम है आ ई लुपतन में थल्प कर देत पूरा फूल दिलान ती लोक के कोनो जरूरी नहीं बुझलियै। हमरा घर के जे समस्या है उ समाधान हम अपने कर लेबै, अहाँ ओते बक बक नहीं बाजू। ये भौजी हमर बात अहाँ बुझू उ थाल अलदुना भूते तुथने होय वाला हा उ थाल अपने भिथाली है आ ओकरा देने लहब त दिन दिन अहूँ ते भिथाली बना देत ई तमकौआ थाली दे पेनी थी ना थूती थाली पलाट देत। अहाँ घटे के बात करू ना कथी ने घुस के लबै छी। देखियो अहाँ ते हम इहे थम धाबे थी भौजी ल अलदुनमा दने लहब त अहाँ ते जिंदगी नल त बन देत लेकिन ए लुपतनमा दने लहब ई भले तो तलाबा है भले इतना बुद्धि नहीं लेकिन पैथा ते मालिक हम ही थी धल में लानी बनाते हाथे लाथब लानी दोनों तो क्या अगर दूध तकलीफ होत ने ई लुपतन में अपना दिमाग ल लेते। अहाँ जे ओहन बात बजै छी ने अगर हमरा जे पैसा के लोभ रहती ने त हम ई घर छोड़ के कहिया चलि गेल रहती बुझले। आ पैसा के लोभ हमरा नहीं देखाओ दोसर मौगी जकाँ हमरा नहीं समझब, ई बात ध्यान क के राखब। ये भौजी हम तथी तथी उ थाल और दुनमा है ने जे पुले कारी धुथुल है आ देखियो ई लुपतन में तक गोल दल है अहाँ ते हम कहली ना छोड़ू हमर हाथ। हम तो थी ने अहाँ फोना ते तेन लाब फोना ते तेन हम ताइल बना देब ताइल ते ताइल अहाँ तेन तन दिला लेती। अहाँ के कहै छी त एक बेर में सुनाई नहीं दे छोड़ू हमर हाथ छोड़ू। ए ना हम त थी हम हाथे प्यार कहली नहीं अहाँ के एक बेर सुनाई नहीं दे छोड़ू हमर हाथ। तो हम तलू ने नहीं थलबो त नहीं थलबो। हां लोग सब आओ कोई हेबो नहीं करे तोन बाप के हाथ ओ बचाव ना। ए तू खान दे मैं तोर तोन बाप तू त छोड़ू छोड़ू दिमाग नहीं है हां एकर दिमाग नहीं यहाँ के। देखी ना ये ताती हमर हाथ पर निकाल दी बकला है ओकरा काले पकड़न छलिए हाथ। हमने पकड़ तो उहे हमरा पकड़ने था। कनिया कथी भेल? देखू ना my हम मोनी सब ही चलिए त ई जबरदस्ती हमर हाथ पकड़ लेलकी है। आये हम तो कहै छलिए दिन अहाँ पागल छिए अहाँ के बाप बियाह नहीं कर देलक तो दोसर के बेटी पुतोह के अहाँ गलत नजर से देखबै। ए देखी पोथिया त my एना नहीं बाजू हमरा पर बुझलिए। अहाँ गलत बात कर रहल छी बुझलिए कि नहीं? कथी हम गलत रहल छी? अहाँ अपना औकात में रहू बुझलिए कि नहीं? आ कह देलियो आइ दिन के बाद जकरा ओकर नजर उठा के देखली तो दुनू आंख निकाल के हम गुल्ली खेलबो बुझले। अब गर्मी कथी के देखबै छी आइ बाप के पैसा के गर्मी देखबै छी पैसा तो एकर मतलब की दोसर बेटी पुतोह के इज्जत लूट लेबे। एते सस्ता है तोरा घर माय महतारी नहीं है बहिन नहीं है। देखू पोथिया त my अहाँ त बेटी के हाथ पुतोह ते हम लाइन मारल नहीं देलिए ते दूध काबे नहीं देलिए। एकरो बेटी पुतोह दे एकर मतलब कथी ओकर इज्जत लूटबे तू हैं निकले कि नहीं इज्जत से भागले कि ना भागले कि ना कोई फुट्टा के जो ना जो ना कथी बोला पता लेती ना देखी तियो दोसर दिन ते बतबी हूं। ए कथी गुनगुनाइ छै कनिया तू ए रास्ता दऽ के कैला आबै छ आँय रोड दऽ के एतऽ तऽ नहि हेतियै। ये माई सब बुझी के एकर घर वाला एकरा से नफरत करिए वही के फायदा सब उठाबी। कनिया हम बुझै छी ने तू सही छ दोसर कथी बजै छै ने ओहि बात पर तू ध्यान नहि दह आ कहि देलियै एहि रास्ता दऽ के नहि आबियै रोड दऽ के आबियै। माई ये भगवाने हमरा ई दुख दऽ देलकै तऽ हम कथी करियै आब हमरा बुते ई दुख नहीं सहल जाए आब हमरा बुते नहीं बर्दाश्त होते आब हमरा जिए के नहीं मन करिए दुनिया में मन होए मर जैती आब। कनिया है मन छोट नहीं कर तोरा दुख भगवान देना छै ने तो दुख जरा लड़ संघर्ष कर लेकिन एना हिम्मत नहीं हार हिम्मत हारला से कोनो चीज के अथी नहीं भ जाए है। कते हम लड़ू माय आब लड़े के त हमरा शक्ति नहीं जे हम लड़ू। कनिया तू एगो बात बुझला झूठ झूठे होय छै सच्चाई सच्चे होय छै सच्चाई के जीत लेट से होय छै लेकिन सही होय छै बुझला हा आ तू हिम्मत हारबे नहीं कर घर चल चल। आ खुशी रहू मेहमान बहुते दिन के बाद देखलिए मेहमान। कहियो आइबो न करैत रहलियै की बात? ए की कहू बाबू, हमर जिंदगी नर्क बना के छोड़ देने है। अहीं के भतीजी जे है ने, हमरा कहूँ के नहीं छोड़ने है। कथी भेलो मेहमान यो, बड़ पीड़ा में बुझाइ छी। अहाँ तऽ जानिते छियै कि हमर केना केना के बियाह भेलै है, तैयो हमर बात ओ नहि बुझै छै, अपना बाप के दुहारि ओगरि के बैठल है। यौ मेहमान, ओ हेबे करे बदमाश, बड़ बदमाश है। अइया हमरे गांव के बात करे छी त कई घर में आगि लेसने है वो। की कहू, हम सोचै छी एकरा छोड़ो दू तऽ हमर बियाहे नहि होइए, हमहूँ बड़ा मजबूर भऽ गेल छी। देखियो मेहमान, शादी विवाह ई समस्या के हल नहीं है। ई समस्या के हल एकेटा उपाय है कि जाओ ओकरा समझाओ बुझाओ आ तकर बाद अपना घर ल जाओ, जिंदगी गुजारू। से बात तऽ बाबू अहाँ नीक कहै छी, लेकिन ओ हमर बाते नहि बुझै छै आ हमरा गाँवमे सब हमरा दोषैए कि एकटा औरतके नहि राखऽ सकै छै। आब हम करू तऽ करू की? मेहमान, अहूँके नसीब खरापे बुझाइए। एकरा से बढ़िया बल्कि दोसर जगह रहिती शादी विवाह कयने तऽ अहाँके नीक रहै। अइयो तऽ फँसि गेल छी अहाँ यो। ए की कहू, ई हमर मामा के करनामा है आ सार कहियो भेटबो न करै छै, आ जै दिन जे भेट गेलै तऽ सार के काटि देबै हम। देखियौ मेहमान, खिसियाला से काम न होय वाला है, बुझलियै? जाउ घर ही जाइ छी ससुराल रे? हाँ, ओतै जाइ छलियै। हाँ तऽ जाउ, हमहूँ जाइ छी कनी चौरी में। होतै होतै बाबू होतै। घर में अहाँ कथी करै छी? बाहर निकालू न तब पीटब। झूठे के घर में। चल निकाल ना बच्चा, निकाल ना घर में से। घर में कथी करै छै? चल ये नहीं सुन। चल लज्जी लज्जी। हट, जब घरे वाला नहीं तोरा पसंद करी हो त घर में कथी आवे छै? कथी आवे? लाज नहीं होता इनको, निकल ना जो घर से अभी आ तब जुना बाहर नहीं। सुना ना कनिया, ई एना नहीं सुन, जब तक एकरा झोटा पकड़ के नहीं निकालो तब तक नहीं सुने वाला है। सही बात कहै छी माय, ई त निर्लज के जान माल है त केना माने चाहते धक्का मार के निकालू एकरा। सौती के जमल, तू हमरे घर में रही का आ हमरे बेटा के मरवावे के कोशिश कैले, तोर भर लगलो कि नहीं लगलो? नहीं माय, हम कोनो गलती नहीं कैने छियै। नहीं कैले छी? ना। हमरा आदमी के त कुछ होय दियो ना त कल्ला के मसाला पी दियो। माय घर लागे छै आ हमार पीठ कुछ कर, लेकिन एहि घर से नहीं निकालो, घर लागे छै। नहीं निकाल। गोर नहीं, गोर नहीं, तोरे चलते हमर घर आई बिगड़ गेल। हमर घर वाला हमर साथ में देखा तोहर शादी कौन जादू कली छी के? कौन जादू कली तू? आय माय यार, सबके गलत फहमी होते, हम कुछ नहीं कहले थे, नहीं कुछ बर्बाद कहले। कभी से। नहीं कुछ कहली तू, नहीं कुछ कहली। उठ, उठा तो लवली, उठा, उठ दादी, उठ। चल चल चल। कथी है अंगना में गिरगिराइ छै? तो यो ने जाइ है। नागिन छै, नहीं निकल के मन करी है, नहीं निकल के मन करी। चल होइ छै। नाटक करै छै, नाटक करै छै। चल उठ, चल उठ, उठ, निकल। उठो, हाँ उठो, उठो तो उठाओ। कैला एली हमरा अंगना में? जे भी बात पूछे के ये ने थाना चलो, ओते सबटा बात के जवाब दे। सुनो सर, पहले हमरा इस चौतीन बेटी के घर से निकाला दिया, तकर बाद अहाँ जोरे हम बातचीत करब। अहाँ सबके सबटा काला करतूत के पर्दाफाश भ गेलै। सलाह रूप से चलू, नहीं तो बुझ जाओ। कथी के पर्दाफाश? आ एहन कोन जुलुम हम सब कैले छियै जे अहाँ पकड़ के ल जेबै? हवा कोनो प्रमाण? हे चुप, बड बजि लेलियै अहाँ। पुलिस बिना सबूत के ककरो अरेस्ट करऽ नहीं आबै छै, बुझली ने? सबटा तोहर पोल खुलि चुकल छौ। अहाँ जे हमरा से हेट करऽ लगलियै, हाँ। अहाँ सोचलियै कि हम लवली जोरे कहियो नहीं बात करबै आब, तऽ वही जलेस से, वही पीत से हम आ अहाँके मम्मी सेहो रहै, उ दुनू मिल के उ गुंडा भिड़ेने रही, अहाँके खत्म कऽ दियला। देखलियै सबूत, अब चुपचाप चलू, चलू बंधु। ठीक है, अहाँ सब सबूत इकट्ठा कैये लेलियै ने, हमरा दुनू के सच था चलि गेल। जेबै पुलिस स्टेशन, लेकिन पहिले एकरा घर से निकालबै तब जेबै। रुक, ओते धर फराइ छै कैला? घर से बाहर ऊ नहीं, तू सब जेबिहे। सर ल जाओ एकरा दोनों के पकड़ के। अरे बेटा, तू केना बदल गेली? तू ओकर पक्ष लै छी, हमर साथ छलिए। अरे अर्जुन, तू तो कहै छली कि हमरा से प्यार करै छी, आब तू ओकरा नहीं रखबी, घर में निकाल देबी, तभी केला बदलै छी? ए, तू सब समझी छी कथे? तोरे पास दिमाग हौ आ हमरा पास दिमाग नहीं है गे। हमरा तो वही दिन तोरा दुनू पर शंखा लागि गेलौ, जहिया हमर घर बारी कहलकौ, तो तोरा दुनू के बात उगलबा वाला हम आ बिजली काकी ई प्लान कैलियै। बुझलिही बेटा, सबटा हाथ तोरा माय के छलो एहिमे। ए। हाँ। हमर मतारी एते बड़का षड्यंत्र करतै? हाँ। हम सोचले नहीं छली कहियो। आ बेटा रे, आ दोसर के हम ई बात कहतियै तो दोसर कोई हमरा पर विश्वास नहीं करती, से हम तोरा कहलियो। काकी, भले हमरा ई बात कह देलिया, आ एगो बात आरो, अहाँ जे हमरा ई जते बात कहलिया, हाँ। सिर्फ अहाँ आ हमरा मात्रे था रहतै, आ यहाँ तक अहाँ काजलो के नहीं कहबै। नहीं बेटा, तोहर क्रिया खा के कहै छौ, ई बात अपना दुइयो गोरे के बीच में रहतै, हम ककरो नहीं कहबो। हम नहीं बुझलियो अर्जुन, तू एते बड़का राजनीति कैली हमरा सब साथे। आ तू कोन बढ़िया काम कैले गे? आ तू नहीं राजनीति कैले, तू एते बड़का घटिया काम कैले, हम कहियो सोचले नहीं छले। भाग यौ सर, ल जाओ ना हमर नजर के। जाओ, पकड़ो एकरा सब, बोला चल। ए, चल। सुनू ना सर, कथी कहै छियै? जा। अहाँ सबके जे भी बात करैके हेतै थानामे आबि जेबै, बुझलियै? आ चिन्ताके कोनो बात नहि छै, अहाँ सब निफिकिर भऽ के रहू। होते होते सर, लिअ। होते लू। चुप ना। आइए, अहाँ तऽ सब कथू जानी चल, लेकिन हमरा केना नहीं कहलिए? आइए, अहाँके जे हम कह दितियै तब उ जाल में फंसती उ सब, ताहि दुआरे हम काकी चुप भऽ कऽ नहि अहाँके कहि के नहि केकरो एकरा सबसे मुँह में से मुँह गलबाबऽ चाहै छलियै, ई प्लानिंग केलियै। अहाँके पता अब कनिका देर के लागे हम अहाँके बारेमे कथी कथी सोचि रहली, कते गलत सोचि रहली, हमरा माफ कर दू। कोनो बात नहीं, चलू। हम नहीं बुझल कि अहाँ हमरा साथे प्यार करै छी। चुप ना, चलू। हे भगवान, एहन दुख ककरो नहीं दिया। अछैत घर में बेटा या बेटी, आ तभी बुढ़ारी बैस पर हमरा अपने अंगना करू, घर करू, नीपू पोतू, केना के करबै हम, केना के रहबै, समझ में नहीं आबै। एगो बेटा है साला तेहने है, आ बेटी के तऽ कोन बात छै, ओ तऽ बुझै छै अपने आपके जे हम महारानिए छियै। महारानी काम भऽ जेतै, भऽ गेलै। गोर लगै छी बाबू। ये जा मेजबान जी। हे तऽ बिना कहलिए चलि एलियै, कम से कम फोनो कऽ देती तऽ हम ककरो लै ले पठा देतियै ने। हम सोचलिए कथी ला हैरान करू अहाँके, उधर पैदले पैदले अपने चलि एलियै। ए तऽ घर में सब कुशल मंगल छै ने? केना छै समधिया समधिनी सब? सब गोटे आनंदी छै, बहुत नीक से रहै छै, एकदम सुंदर। ए तऽ कहलिए कोना कोना ए बुरा अचानक ई? हम एहि दुआरे एली है कि अहाँके हम फोन पर हम कहने रही कि लवली के समझावे लागे, तो समझेलिए बुझेलिए कि नहीं? यौ मेजमान, की कहू, लवली के बड़ समझेलिए, लेकिन ई छौरिया नाक पर तऽ माछियो ने बैठ दै छै। नाक पर माछी नहीं बैठ दै से बात नहीं करू बाबू, एहि बेर हम न्यायरे के आयल छियै कि ओकरा हम लइए के जेबै हम। नहीं मेहमान, अपने चिंता नहीं करू, जेतै कहू नहीं जेतै तऽ ओकर बाप। जा, ओकर बाप जाके की करतै? मतलब अहाँ केला जेबै से कहू तऽ? नहीं नहीं, कहै के मतलब ई छलै, ओ सलाह रूप से नहीं जेतै ने। हाँ। तो मारे लाठी से ओकरा हम विदा करबै, लेकिन ओ जेतै। हाँ से है। हाँ। नहीं जेतै तऽ बेर हमहूँ नहीं माने वाला छी। मेहमान, गोर हाथ खोलिए ने। गोर हाथ हम तो हो काका, हो काका, हो जुलुम भऽ गेलो। जुलुम भऽ गेलै? अरे सार, हकम बेटा करबा के बचा बंद मारबो तोरा कखनी हम। हो देख लियो लवली के आ उछनरपुर वाली काकी न। हाँ। ओकरा पुलिस पकड़ के लऽ गेलियो। कथी पुलिस लगले रे? हाँ। अरे बा, कैला पुलिस पकड़ के लगली बाबू? मेजबान, की जाने, हम बुझै छलियै ई छौड़ी कोनो न कोनो गड़बड़ करतै। घर में तऽ करबे करै छलै, आब गाम में की केलकै? हे रौ। आय। तोरा नहीं बुझल छौ कथी केलकै? उ तऽ नहीं बुझल हो काका, हम ये कह आयल छलियै, हम जाइ छियौ आब। जो जो जो। ओ बाबू, ओ बाबू, ओ बाबा। कैला कनै छ? ओ बाबू, ओ बाबू, हम कतौ के नहीं रहले ओ बाबू। मेजबान, तोरा की भेलौ? ओ बाबू, हमर नसीब खराब है ओ बाबू, हम कतौ के नहीं रहले। बाजन मेजबान, भेलै की से पहिले? सोचने चली कि ससुराल जेबै तऽ घरवाली से भेंट घाट करब, ओकरा लऽ के एहिठाम केना पुलिस लागल। ना जे कनबै मेहमान तऽ केना हेतै? आखिर की भेलै नहि भेलै से वास्तविकता तऽ बुझऽ पड़तै ने। चिंता नहि करू, चुपू, नहि कानू। ई छोरी कथी केलकै? फेर ई हमरा टेंशन देलकै। मेहमान हे, अपने आप के सम्हारू आ चलू, गोड़ हाथ पहिले धो लिअ, खाना पीना खाओ आ जे जेना हेतै से करबै। चलू। केना खुआते यो बाबू एहन हालत में? ए एना जे करबै तऽ केना हेतै? चलू, कले पर चलू। कथी भेलो बाबू? अरे अर्जुन, आय? अरे केहनो छलो है, तू मतारी छलो ना, एते बड़का काम तू केना कर ले बेटा रे? केना तू पुलिस से पकड़वा दिली मतारी के, कह त। हो बाबू, तू बाते नहीं बुझी छौ, आदमी खराब छलै। अरे बेटा, केतबो खराब छलिए तू तोहर मतारी छलबो ना, सतबो कैला न होए, आखिर छलू तो तोहर मतारी। अर्जुन, ई बहुते बड़का गलती कैले तू बेटा, बड़ बड़का गलती कैले। बाबू, तू बुझे नहीं छह तै पे एते आगे आगे बजे जाय छा। सुन, कथी कथी कहने छले माई, एते जे हमरा मार के रही फेंक देने आ कर्जा जे सद बजाइत रही हम बैंक के, तो गुंडा के पठवा के रही मार के फेंक देने, तो के रही करबै ने? सब रही माई करबै ने। अस्पताल में जे एते ढौआ लगलै केकरा कारण से भेलै? सब मतारी के कारण से भेलै। हम चाहे छलिए कि हम मतारी के पकड़वा दू, उ तऽ मतारी हमरा मजबूर कऽ देलकै, तब ने हम ओकरा लास्ट में पकड़वा देलियै। अरे अर्जुन, अरे एते बड़का बड़का घटना रहली घर में करी तू, आ साला हम कुछो नहीं बुझे सकली रे। बाप रे बेटा, ई तऽ हम अभी जानै छु सब बात रे। आयो बाबू, जब तोरा उ चिन्हबे नहीं कैलको तऽ केहनो छी तऽ हम सतवा बेटा छियै, तऽ हमरा केना कऽ के उ चिन्हतै? तू बहुते बड़का गलती कैले। हाँ, तू बहुते बड़का गलती कैले, तोरा पुलिस से नहीं पकड़ावे के चाही। तू हमरे कहते ना, जे हमरा कहते सात बेटी के जहर खिया के मार देती हम, लेकिन तू पुलिस से पकड़वा के बहुते बड़का गलती कैले तू। बाप रे बाप, साला हमरे घर में कहे जे घर के बेदी लंका डाहे, की की न कैली, मान मर्यादा इज्जत प्रतिष्ठा सब ओकरा मिलले, कहता ओते ओकरा हमरा नहीं मानी। आ से सुन, तू निक कैले बेटा, सर दही ओकरा जेल में, सर दे ओकरा, छोड़ाबे के कोनो जरूरत नहीं, सर जाती मर जाती कट जाती जेल में, लेकिन छोड़ाबे हम नहीं देबै आब। छोड़ बाबू, तू ओते टेंशन नहीं कर, कानूने ओकरा सजा जरूर देतै, ओहने छोड़ देतै कोनो। आब तो तू चिन्ह गेल हो ना उ केहन आदमी छलै कहि कऽ। चल चल घरे चल, छोड़ा चल ना। तू छोड़ दे बेटा, जो हमरा अकेले किन कहते रह दे तू, जो कभी एबो त छोड़ ना, जो न हम आइब न कभियो। ला बैठल रह। कोशिश तऽ कर, आदमी कोशिश करे छै ना तऽ सब चीज सक्सेस होइ छै। फटका निक से। ये माय, हम तऽ नहि फटकै छी, फटक दियौ ना अहाँ। तऽ सिखबह कहिया से कह तऽ? फटका ने निमन जकाँ, हम जेना सिखा देबै तेना कर, जेना कर। ला दही में एहिमे देख, एहिमे पत्थल सब हेतै की, पत्थल सब बिछ। ए माय, हमरा बुते नहि होतै, अहीं कऽ दू ने, बरू हम दोसर काम कऽ लै छी, कल पर कपड़ा खींचे के जाइ छी, खींच लिअ। होतै, जा हम कऽ लै छी। पत्थल कते कते है, नहि दोकान वाला सब पत्थल फेंक फेंक के बेचै। जा, कथी करै छी माय? देख न कनिया, पिलुआ लागि गेल छै चना मे, ओएह से ओकरा देखै छी। आये माय, एकटा बात कहू तऽ, अहाँ केना हमरा से एते बड़का बात छली छुपैने, केना मन में रखने छली? एको बाजी कहनाइ जरूरी नहीं समझलिए। कनिया, हर बात कहनाइ जरूरी नहीं होइ छै, कोनो चीज एहन होइ छै जे सही टाइम एले पर कहल जाइ है। हमरा तऽ बुझाइ छल कि तेना मरऽ के सिवाय आब हमरा पास कोनो दोसर रास्ता हेबे नहीं कर। कनिया, हम तोरा कहना छलियै ना, भगवान पे विश्वास राख, अर्जुन ओहन आदमी नहीं छै, तोरा हम कहना छलियै। अहूँ तऽ कोनो बात खोलि कऽ तऽ नहि कहली माई हमरा नहि कि ई सब सच पता लगबऽ के लागे हम ओते करै छियै। कनिया, हमहूँ कोनो बंधन में पड़ि गेल छलियै, अर्जुन अपना लगा के क्रिया खिया लेने छलै, ओहिसँ हम तोरा नहि कहलियै। अर्जुन कन ई बात कतौ आउट नहि करै लए। भले ही हमरा दुख भेलै माई, लेकिन सही समय पर अपराधी तऽ पकड़ा गेलै ने, ओकरा सजा मिलऽ चाही। ई तऽ होनाइए छलै कनिया, झूठ चीज कोनो चीज बेसी खेना टीके नहीं है सोच आवे है अगाड़ी कथी के बात सब भऽ रहल है ये अर्जुन के जे सब मारना छले ना सबटा पकड़ा गेलै हैं पकड़ा गेलै हाँ कतऽ के अपराधी सब छलै अर्जुन के माता है आ लवली दुनूटा है अर्जुन के खूनी अरे बाप रे बाप ओकर माता है हाँ उ छनरपुर वाली आ लवली देखथुन तऽ बाबू बेटा पर तऽ ओकरा मोये नहि पीले आ हमरा पर उ की माया करतै बाप रे कोन आदमी सब है हैं महिला भऽ के एहन काम कलके आब केकरा पर लोग विश्वास करते से कहत हैं केना असगर गुसगर अथी कतौ हम कहबै जे अपन आदमी आ ओकरा सबके कर दू देख लो जे के हन ये ओहन महिला सबके तऽ नरको में वास नहीं होते देख कतबो केओ चलाक रहतै अपना के आ ओ गलत काम जे करतै तऽ एक ने एक दिन ओकरा गलत परिणाम भेटबे करतै हाँ कनिया आ ओहि बात सबके चिंता नहीं कर तू आब घर में ससुर छ तू छ अर्जुन छे निक जकाँ रहिय काम धंधा करिय आ कोनो चीज के जरूरत पड़तौ तऽ हमरा आबियह लज्जा की आइ घुघनिए बनतै के ये एमे तऽ पत्थले टा छै आ कीड़े टा छै उहे बिछै छियै घुघनी तुघनी नहि बना दो हटा दे केहन केहन दिन देखऽ पड़ैया एहनो सम ए ए पिंगला भैया ये ना कैला चोर जका मुंह नुका के भागल जाइ छै आइ न लेबा पैसा रे बौआ कोन मुंह से हम तोरा से पाइ मंगे ओ पिंगला भैया आज जे तू सोचित है भो कि एते बड़का घटना हमर बेटी क देलक आ असगर हुआ पैसा बुरा ले से ओहन हम बुराबे वाला में से नहीं छियो भैया हम पैसा तो तोरा देबे करबो रे भाई हम तो बुझै छलियै कि हमर बेटी नंगटी नहीं छै एक जिदा छै लेकिन कहियो गलत कदम उठेतै से हम कहियो नहीं सोचने छलियै सुना ना पुलिस ओकरा से सब उगलवा लेलकै स्वीकार लेलकै कि हमही सब एते बड़का कांड छली कऽ देने पैसा ओ कहलकै कि हम देबै असगरुआ गलत काम नहीं छुपै छै बुझली कि ने हाँ एगो बात चल हमर बेटी ओहने भऽ गेलै नहि बुझलै अनजानमे घटना कऽ गेलै लेकिन तोहर कनिया तऽ बुधियार छलू रौ संगे तोरा संगे रहै छलही एके थरियामे खाइ छै तब तोरा केना नहि पता चलू की कहियो भैया ओकर बात नहीं कर उ तऽ नागिन है उ तऽ घरो के डिस लेलकै हमरा बेटो के बर्बाद कर देलक आ हमरो बर्बाद कर देलक उ ओकर तऽ नाम चर्चे नहि ला आ उ पैसा जे छीनने छलो जे पुलिस हमरा कहलक तोरे घर में तोहर बेटी रखने तो जेहने पैसा हमरा चलि देते ने तोरा पैसा हम दऽ देबो हेते बौआ तोरा जे सही लगतौ ने सएह करिहे हेते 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 हो भैया लेकिन एक बात तोरा हम कह दै छियो कथी कहना ओकरा सबके जेले में सड़े दहो जेल से निकाले के प्रयास भैया तू नहीं करिहा से तोरा हम कह दै छियो नहीं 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 रे निकालबै कोना के हमर तऽ नाक कटा गेल हाँ आ कहै छै ने जस करनी तस भोग पाता नरक जात मन क्यों पछता हाँ। वही में सड़तै सर हाँ हाँ होते भैया जा ऊ काम हम नहीं करबै जा कनिया छिट्टी खुरपी धका एहिठाम से बैसल घास करे नहीं गेलो की कहू बाबू घर पर बहुत बड़का कलंक लागि गेल कथी के कलंक लागि गेलो एगो महिला भऽ कऽ जेल चलि गेलै गांव समाज के लोग दोसरे नजरिया से देख जा तऽ एहि बात ला तो कथी ला टेंशन नहीं जा रे वही के लायके छलिए उ काम करते खराब तऽ खराबे परिणाम भोगतै ने केहन काम केलकै उ से ओकरा वजह से पूरा घर आदमी के टेंशन भऽ गेलै देखो ओहि बात सबके चिंता छोड़ पहिले ई कह जे रुपैआ जे चोरी भेल रहौ से ऊपर भेलो कि नहि भेलो रुपैआ तऽ ऊपर भऽ गेलै बाबू आ गाँवके छलै कनि मनि कर्जा से तऽ बुझा देलियै आओर कनि बाँकी रहि गेलै पैसा ऊपर भऽ गेलै ने तऽ आब चिंता नहि करू ओ छोड़ अब घटने तेहन कऽ लेलको तोहर साउस तऽ कथी करब आब जा घास तास कर आ बढ़िआँ जकाँ घर चला जा गीता गीता तेला दाल पर हाथ देने था टेंशन भ देला टेंशन नहीं होते तऽ की सोच के आयल छलियै आ की भऽ गेलै अच्छा अच्छा हमरो बुझा गेल दीदा तोरो जिंदगी धन ह रे सार रे हमर जिंदगी गेला झंडरत हमरा कथी भेलै से रे अब एहि ला ई कहलियै दीदा तऽ दीदी तऽ चलि गेल देल तो आप तोहर जिंदगी भगल धन दे ने हमले जीता। लेकिन एहि थाल पर तोरा ये तोला ध्यान नहीं हो, थाल पर तेन तो माया नहीं लदी हो, दुलालुआ एत्ता थिय आय कैला तोरा पर ध्यान दियो से कहा था तथा दीदा ध्यान ऐला जीते हते दिया। थाल तोला पुलथा के थप थाला के मौगी मालदाबा थप के कह देली कि हमरा बियाह नहीं हुआ, थप कोई लेल बदलेल थे बोल ते तल तोला देने बियाह। सर एकटा बात हमरा कहा तो तू, हम तोरा बारे में सोचियो कि हम अपना बारे में सोचू, अया हमरा जिंदगी झंड भ गेल अब अपने। हौ दीदा तो अपना बारे में थोत नहीं थोल, अब तोल ये दे तते हसे त हता है हम केना अखने बूढ़ भ गेली, देख दे अखन जवाने जे हीरो लगै छै एकदम, आ हमहे बूढ़ भ गेली। अच्छा कोनो बात नहीं, तू अपने तलत आए त हमरो तला देबा ना। हां तो उपाय है दीदा। हां कहा न कोन उपाय है? तो अपना बहिन थे हमला बियाह तला दा। हम अपना बहन से तोरा बियाह करा दो। हाँ। तो हमरो लागी तो कोनो बात सोचबो हो ना। तोरा लादी तोरा लादी तथी थोइ दियो। हाँ। तोरा तोरा लादी थोइ देलियो हम। सोच देल? हां। हां कहा न कह। अपना थाल देने तोरा तला देबो। ओए हमरा बहन से तू बियाह करबो? हां। आ तोरे सर तू कहै छी हमरा सायर साथे जे बियाह कर ली। हमरा थाल अपन थाल देने तू तली। हां तो तोरे अपन सायर साथे जे बियाह करबै तो तोहर सायर हमरा के भेलै? बहिन भेलै ना, तो हम अपना बहिन जरे बियाह करो, मारू सारे के थप्पड़ मुंह लाल कर देबो खन गलती बता देले। हां हां गलती ने बचा गेलो त तेना तलबा दुनु तू धन देला बा। रे सार कोनो जोगार लगा ना। अब अपना धन दे तो हम दोदाल ल देने थलिय, लेकिन दोदाले फैल भ गेल त एना तलबा दीदा हां तली से दुनु तो लड़ती होता बुझला। हां हां बाजा न मर दे कहीं के थाल ते एते ता लड़ती पर दुनु तो ले दा, तू अदाली थे मान भलिया हम पथाली थे मान भेज देबी। बुद्धि बटाई तो कत रहे गाछ पे लटकल रहे, एगो लड़की से कान बियाह करिए हम उहे उहे आते ओकरे लग जबो तोरे बहिन के। तू हो अपन मान भलिया हमहू अपन मान भल, तू अदिलते मान ली हम पथिलता मान ले। रे तो हम सार दे के चक्कर में हम न रहबे, हम जाइ छी घर में घुसिया। हां दीदा हां दीदा ई थाल घले में घुतिया ही खाली हमला बुझे हमर दीदा के दिमाग खराब भ देली। हमर दीदी दिया था दिल तेल गेलै तहिए तऽ थाल के दिमाग तलेत भ देली। कोनो बात नहीं थाल ते दोनों उपाय ल तऽ दाँत ल दे पलते।